शहरी बाबू, इहे जगह के बारे में बजने छलै पिताजी। हाँ शहरी बाबू, यही जगह के बारे में अपने पिताजी कहने छलन कि जते जे पुरना गाछ आर छै ने, ओकरा काटि के फार्म हाउस एतऽ बनायल जाय। लेकिन मुंशी जी, तऽ यहाँ पर तऽ पेड़ सब एकरा सबके हटाबे पड़तै काटि कऽ। हाँ शहरी बाबू, हम बात कऽ लेने छियै जे गाछ काटे छै। ओ कहलखिन ठीक है, 1-2 दिन के टाइम दीजिए हमको, हम आकर पूरा काट कर और जे भी एतऽ इंजीनियर रहतै तो इंजीनियर से नापी आपी लऽ के और क्या बाई क्या के फार्म हाउस बनते जे बनायल जेतै यहाँ पे। और आगे जे सामने जमीन देखे छियै शहरी बाबू, सामने रोड वाला किनारा प्लॉट। में, हाँ, हाँ, हाँ। ओतऽ पे कोई गोदाम कहलखिन हन अपने बाबूजी जे वहाँ पे कोई गोदाम रहते। हाँ, और पीछे जे बगीचा देखे छी ने, ओमे धिया पुता सब खेले छै गाँव के, तऽ उम्हर जे जते आम साम जे होइ छै ने आ शहर में जाइ छै, तऽ ओहि बगीचा में से जाइ छै। हाँ, तऽ ई पुरना गाछ हटा देतै आ उ नयका गाछ अभी रहतै। मुंशी जी। जी सर। लेकिन गाँव में आ शहर में बहुत धरती आसमान के फर्क छै ने। शहरी बाबू, यूं ही ने हमरा एतऽ मन लागे छै, यहाँ के वातावरण, यहाँ के हर चीज नीक छै। से बात तऽ सही कहै छी। शांति इलाका छै। मुंशी जी, लेकिन सही मन बात। हमरा करे कि एतऽ जे फार्म हाउस बनती ने, तऽ इहे पर हम रहितौं तऽ नीक रहिते। आ पता है, हम शादियो बियाह जे करब ने, तऽ इहे पर फार्म हाउस में अपना परिवार के रखब। शहरी बाबू, शहरी बाबू, केहन बढ़िया विचार अहाँ के या। अरे हमर तऽ नहीं कि मलकान जे हेतै तऽ यहाँ पे बड़ा खुश रहतै, बड़ा खुश रहतै यहाँ। हाँ, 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 हाँ। चलू कन आगे देखै छियै कतऽ तक जगह छै। हाँ, चलू, चलू। आउ, आउ, आउ देखाउ पूरा इलाका। एहि दुआरे कि बाबूजी के फेर जवाब दे ही दै के है ने, जवाब दै के है कि एते जगह नीक छै, माटी गिरेनाइ शुरू कऽ देबै। हाँ, हाँ, हाँ। भराबै के। हाँ, तऽ हम कहलियनि शहरी बाबू जे ई जे लकड़ी सब काटबै यहाँ के गाछ में, तऽ ई लकड़ी सब कतऽ यहाँ भेजबै? सबटा के शहर भेज देबै, तख्ता चिरा जेतै, चौकठार बनि जेतै। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। हाँ। नहीं तो एगो पैकार छै, ओ कहै छलै कि पूरा गाछ हम ले लेंगे, मेरा काम के लायक है। अच्छा। हाँ। तऽ कोई बात नहीं, दऽ देबै हुनके। अच्छा, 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 जे ठीक। पैसा होतै उचित दाम लऽ लेबै हुनका अच्छा, से। अच्छा, ठीक, चल, ठीक। चलू आगे देखै छियै चलि कऽ। हाँ। श्याम तेरे बंसी पुकारे राधना, श्याम तेरे बंसी पुकारे राधना। मुंशी जी। जी सर बाबू। इतने सुंदर लड़की, एते सुरीली आवाज, ई लड़की के छै? शहरी बाबू, ई लड़की जे ई अपने जगह छै ने, आगे गांव जे देखे छियै। अच्छा। हाँ, ओहि गांव के पड़ोस के बगल में ही रहै छै। ई लड़की के माय बाप नहीं छै शहरी बाबू। अच्छा। अकेले रहै छै, अकेले लकड़ी चुनि कऽ खाना बनाबै छै, अकेले खाइ छै, अकेले घर में बिताबै छै। लड़की मगर वैसे बड़ा नीक है, संस्कारी लड़की है। मुंशी जी। हाँ, कभी कभी हमरो मिलत रहे है, बात बात करैत रहै छियै। मुंशी जी, लेकिन बड़ा सुंदर छै लड़की, भगवान एकरा फुर्सत से बनेने छै, कसम से कहै छी मुंशी जी, बहुत सुंदर छै। सरे बाबू, अहाँ छल शहर के, गाँव घर के लड़की पर किया ध्यान दै छी? सही बात छोड़, कहै छी छोड़, मुंशी छोड़। जी। अच्छा खैर कोई बात नहीं। मीरा को लोग यूं ही करे बदनाम, मीरा के लोग यूं ही करते बदनाम। सरी बाबू, सरी बाबू, सरी बाबू, आओ। कतऽ खो गेलियै अपने? नहीं मुंशी जी, बस ऐसी ही यूं ही। की कहू ना? कहलियै कि आब की केना हिसाब करै छै, कहियै ना। स्ट्रक्चर बना लेलियै पूरा? हाँ, पूरा बना लेलियै। मुंशी अहाँ जी। तऽ खोइए गेल छलियै। की कहै छी, बस यूं ही कतौ ध्यान भटकि गेल छलै। मुंशी जी। जी सर बाबू। कहली की, हाँ। अहाँ एते रहू, कन हम आबै छी। कहाँ? बस बस यूं गेली हम, यूं एली। सर बाबू। हम आबै छी। देखियौ, अभी आप बाबूजी के फोन से तऽ हम की जवाब देबै? अहाँ कोनो जवाब नहि देबै, हम बस यूं गेली, हम यूं आबै छी। आबै छी हम। सर बाबू, बुझ, शहरी बाबू ना एकदम से नादान है, शहर छोड़ के गांव में जे आवे तो गाँवे के वातावरण में खो जाए है। अब बुझियो अकेला कहाँ भाग गेलै। आ हुनकर बाबूजी के जब फोन जे एतै हमरा पास में तो हम की जवाब देबै? हमरे बात कहथिन, हमरे बात कहथिन। आ देखियौ तो चल गेलखिन, भागल जाइ छथिन ओतऽ। चल हम देख लै छियै हिसाब की की छलै, की की छलै। सुनू ना, सुनू ना, अहें से कहै छियै। शहरी बाबू। कहली कि हम यहाँ पर नया छी, कनी हमरा प्यास लागि गेल यऽ, गला सुखैया, कनि पानी चापाकल बता दितियै जे कतऽ छै, कनि पानी पीतियै। शहरी बाबू देखियौ, एने तऽ दूर दूर तक कतौ नल नहि छै, कतौ चापाकल भी नहि छै। शहरी बाबू एहिके लेल तऽ अहाँके घरे चलऽ पड़त, तभिए पानी मिल सकै छै। कोइ बात नहि शहरी बाबू, अगर अहाँ बुरा नहि मानियौ तऽ एक बात कहूँ? की कहू ने। अहाँके अगर जोरके प्यास लगल यऽ ने तऽ अहाँ चलू ने हमरा घरे, हम अहाँके पानी पिया देब। अहाँके घरे? हाँ शहरी बाबू, हमरा घरमे क्यों नहि रहै छै, हम अकेले रहै छियै। कोइ बात नहि, चलू हम अहाँके पानी पिया देब। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, चलू। शहरी बाबू। हाँ। अहाँ देख कऽ तऽ हमरा एना लागैया कि जे अहाँ बड़ी दूर से कोनो शहर से आयल छी। हाँ, हमर बाबूजी के यहाँ काम चले छै ने। हाँ। कारोबार चले छै, यहाँ पर बहुत बड़ा इंडस्ट्री लागे वाला छै। अच्छा। हाँ, ताहि दुआरे बाबूजी कहलकै कि जे जाके ओतऽ पर देख लेला की केना। एगो मुंशी जी छै ने, मनसुखा मुंशी जी। ओ मुंशी काका, हुनके यहाँ हम आयल छियै, हुनके यहाँ रहै छियै। अच्छा, चिन्है छियै मुंशी काका के? इहे गाछी सबमे बौआइत रहै छथिन ओ, कभी कभी हमरा मिलैत रहै छथिन ने। अच्छा। चलू ने, चलू, आउ शहरी बाबू, आउ अहाँ। शहरी बाबू। हाँ हाँ। आउ ने। अच्छा चलू ने, चलै छी। एगो बात कहू अहाँके? बोलू ने। अहाँ लेकिन बड़ा खूबसूरत लागै छी, भगवान अहाँके फुर्सत से बनेने है। शहरी बाबू। हाँ। अहाँ लेकिन मजाक खूब करै छी हमरा साथे। चलू। अच्छा ठीक है, चलू चलू चलू। एते आदमीके पैसा देने छी, कहत लोक पाइ तऽ लऽ लै छै, लेकिन पाइ लेलाके बाद दिअके नाम नहि लै छै। अच्छा कोनो बात नहि, आब हमर बेटा आबि गेलैए ने, आइ मुंशियोके हम की कहबै, ओहो तऽ भरि दिन काजेमे लागल रहै छै, कते लोड देबै हम मुंशी? एना सुना ने, कते हिसाब करबह हैं? कहलियै बौआ के जे पठेलहुँ बेटा के ओतऽ सेठ पर। हाँ। तऽ बुझलह जे बौआ ओतऽ गेलै कि नहि गेलै, पहुँचलै कि नहि पहुँचलै, फोन तोन कए कऽ बुझलह कि नहि बुझलह? अरे अहाँ चिंता किया करै छी? चिंता हेतै ने जे बेटा पहुँचलै सेठ पर कि नहि। अरे हमर बेटा आब कोनो धिया पुता थोड़े छै। अरे विदेशमे पढ़ेलियै, आब ओ गाम एलैए तऽ ओकरा पठेने छियै मुंशी जी लग, आ कहि देने छियै मुंशी जीके आ कि अहाँ ओहिठाम जायत ओकरा पूरा कारोबार देखा देबै। लकड़ीके जे बड़का फैक्ट्री खोललियै ये, ओहिमे जे छै से लकड़ीके चिरान हेतै, आँय, बड़का बड़का व्यापारी एतै, ट्रकके ट्रक लकड़ी जे छै से देश विदेश जेतै। तऽ गेलैए तऽ धीरे धीरे ओ सिखतै ने, पहुँच ने गेल हेतै। तैयो फोन कए कऽ एक बेर पूछऽ जे गेलै कि हँ कि नहि, पूछऽ एक बेर, हमरा शंका लगैया कि कतहु हमर बेटा हरा तऽ नहि गेल से बात नहि ने। ए सेठ घंटीलाल के बेटा छै, हैं, आ ओ हरा जेतै? हम बुझै छी कि मायके हृदय जे छै ने कोमल होइ छै। एते दिन के बाद बेटा आयल है गाम, तऽ होइए जे बेटाके हमेशा अँचरेमे राखी। अहाँके जे शौक अछि ने तकरा हम अखन दूर कऽ दै छी। हम मुंशी जी के फोन लगबै छी। हाँ, मुंशी जी में लगाबू एक। हाँ। जल्दी बाप लगाबू। रे बाप। हमरा छाती एकदम धक धक मारे जे हमरा बेटा के कोई उठा के कहीं लऽ के चलि नहि जाय। हाँ। घंटी लाल के बहुत दिन बेटा पर हमर से बेटा आयल। ए अखन अहाँके सत्य हम दूर कऽ दै छी। हेलो। मालिक प्रणाम। हाँ, खूब आनंद रहा, खूब आनंद रहा। जी मालिक, कहियो अपने। हाँ मुंशी। जी मालिक। मंगल बुआ पहुँचल है? हाँ हाँ, अपने पहुँच के छोटका मालिक पहुँचल छथिन हमरा पास। पहुँच गेल। हमरा इधर ला। अरे हम गप हमरा लाओ ने तब ने विश्वास हेतै हमरा। अच्छा ठीक छै, ठीक छै, ले। हेलो। हाँ मालकिनी, गोर लगै छियै। खूब नीके रह, खूब खुश रह। जाना हमर बेटा मंगला पहुँचल है अहाँ लग सेठ पर? हाँ मालकिनी, अपने चिंता नहीं करथिन, हिनकर बेटा छोटका मालिक बड़ नीक छन, यहाँ पर बड़ मन लागल एतऽ पर। ले, बहुत धन्यवाद। वएह छलै हमरा मुंशी जी जे हमर बेटा पहुँचले ठाव पर गेलै कि नहि गेलै। लिअ। अच्छा ल ल ल। आ मुंशी जी। जी मालिक। देखियौ ओ तऽ सब दिन विदेश में पढ़लकै। जी मालिक। आब जे पढ़ाई समाप्त कऽ कऽ एलैया तऽ हम अहाँ लग किया पठेने छी? एहि दुआरे कि जते कारोबार छै ने सब कारोबार नीक जकाँ देखा दियौ, जते जमीन जायदाद ओम्हर छै सारा चीज देखा दियौ, खाता बही में जते उधारी लागल अछि की अछि नहि, कतऽसँ माल अबै छै कतऽ जाइ छै, एक एकटा चीज हुनका बता दियौ ताकि अपने हमर चिंता नहीं टेंशन करो मालिक, अपने चिंता नहीं करो, हम सब चीज छोटका मालिक के बता दिलिए हम सब चीज। आ एकटा बात हमरा कहू तऽ। जी मालिक। ई जे हम ब्याज पर पाइ लोक सबके देने छियै, अरे बँटने नहि ने छियै, ओहिना नहि ने दऽ देने, एकोटा के वसूली केने छियै? आँय, कहिया करबै वसूली अहाँ? अरे चुप किया भऽ गेलियै मुंशी जी? मालिक, मालिक हम जरूर हम कहबै सबके फोन कऽ के एक बार फिर से। हँ, ओम्हर से जखने फुर्सत मिले सबके एक बेर जे छै कार्यादा कहियो हाँ। जल्दी देला पैसा। हँ ठीक है मालिक। ठीक छै, राखै छी। आब संतोष भेल? हँ, खूब संतोष। गोर लागै छी, गोर लागै छी मलकाइन। खूब नीके रह बैठल। की बात? कहलियनि की मालिक, कुछ काम छलनि ताहि दुआरे हिनका लग एलियै। काज छलै? कोन काज छल? कहलियनि की 10,000 के जरूरी भऽ गेलै। जलहा पैसा तऽ तसील नहि होइ छै। मतलब तोरा सबके खलर घुसले रहै छ, हमेशा खलर घुसले रहै छ। जखन देखी मुँह उठा कऽ सब चलि आयत, मालिक 10,000 दिया, मालिक 20,000 दिया, बेटी के बियाह है, आइ फलां के सलाह दे। हाँ, आइ जग छी। लेकिन हम अहाँके चिन्हलहुँ नहि, के छी अहाँ, ककर पुतोहु छियै? मतलब नहि चिन्हलखिन? नहि। पुचाइ नहि छथिन? हाँ। हुनकर पुचाइ? पुतोहु छियै। हाँ। उचाइ के पुतोहु छी। अच्छा अच्छा, उचाइ। ओ रामबिलसा के कनिया? कनिया, हाँ। अच्छा अच्छा, तऽ की जरूरी भऽ गेल पाइ के? कहलियै कि जे डॉक्टर हियाँ जाइके छलै, बच्चा के तबियत खराब छै बहुत दिन। ताहि दुआरे बच्चा के कहलियै। इलाज करे ला पैसा मांगे छै, बच्चा बेराम छै। करबै आ बच्चा वाली बात छै, कते दिन में दऽ देबहक पाइ? ज्यादा दिन नहि लगतै, 1 महीना के अंदर में हम दऽ देब। 1 महीना के बदला में तू 2 महीना लऽ ल, 3 महीना लऽ ल। अच्छा कोई बात नहीं छै। आ ब्याज जे छै 10 टके लगतऽ, 10 टके। 10 टके केना लेथिन? सब जगह 5 रुपए छै, आ ई 10 रुपए केना लेथिन? तऽ ठीक छै, 1 महीना में अगर दऽ देबहक तऽ 5 टके लगतऽ, आ 1 महीना से बेसी हेतऽ तऽ 10 टका से फाजिल नहि लेबऽ हम। मंजूर छ? ठीक छै। मुंशी जी तऽ छै नहि। अच्छा कोनो बात नहि छै। ये दै छ पैसा, आदमी लेट लगा दै छै, पैसा दै के नाम अरे नहि लै देबे छै। करतै, नहि देतै तऽ कतऽ जेतै? हमरा सब बैस कऽ जेतै। हम नहि लेट करब, हम पहुंचा देब, जहिना ते लऽ जाइ छै ने ओहिना ते पहुंचा देब। ल एखने 10,000 टका जे छै एक आदमी दऽ गेलैये। हाँ, आ 10,000 तू मंगे ले एला हँ। अच्छा कोनो बात नहि, 1 महीना के बाद दऽ दिहऽ। ठीक छै। आ, 1 रुकऽ। महीना से ये फाजिल है तऽ हम 10 रुपया ब्याज काटि लेब। कोनो बात नहि छै। तऽ जा, हम नाम लिख लै छियै। ठीक छै, प्रणाम करै छै दुनू गोरन के। खूब खुश रह। लेट नहि लगे हमरा पैसा। 10,000 आइ भऽ गेलै तारीख। रामविलास के कनिया। हाँ हाँ लिख देली। बाबू देखियौ। अच्छा ई हमर छियै गली भेलै ई। हाँ हाँ। आ ई हमर घर भेलै देखियौ। अच्छा इहे अहाँके घर भेल ने? हाँ। ए चूल्ही पर हम खाना बनबै छियै। अच्छा इहे चूल्ही पर खाना बनाबै छियै? हाँ, अहाँ सबके शहर में तऽ गैस पर बनबैत हैत। हाँ हाँ। लेकिन हमरा सबके गांव घर में ने चूल्हे पर खाना बनै छै। हो। आउ ना, आउ ना, एने आउ ना। सरी बाबू। देखिए अहाँ सबके सोफा है, पलंग है, कुर्सी है, लेकिन हमरा सबके गांव घर में इहे टूटी फूटी खटिया चौकी रहे छै। अरे कोई बात नहीं, प्यार से अहाँ हमरा भुइयों पर बैसा देबै ना तऽ उहे हमरा लिए सोफे है कन। कोई बात नहीं सहरी बाबू, हम सब गरीब आदमी गाँव घर के रहे वाला छियै। यही झोपड़पट्टी छै हमरा सबके, एही में गुजारा बसारा। गरीब कोई नहीं होइ छै, जेकरा पास हाथ पैर रहै छै ने ओ गरीब नहीं होइ छै, बुझली? आ गरीब केकरा कहै छै? दिल साफ रहे के चाही। अहाँके प्यास लागल छला ना, हम पानि लऽ कऽ आबै छी। सुन ना। हाँ। बैसू ना। नहीं, पानी लऽ कऽ आबै छी तब बैसब। अरे अहाँके जखनी से देखलहुँ ना, भूख प्यास सब खत्म भऽ गेल। कोई बात नहीं, हम पानी लऽ कऽ आबै छी अहाँ लए। अहाँके प्यास लागल छलै ने शहरी बाबू? शहरी बाबू सच कहलो, ई केकरो भगवान तते सुंदर बना दे, तते सुंदर बना दे। सही में बहुत खूबसूरत छै लड़की। काश एकरा से हमरा शादी भऽ जेतै, कते नीक रहतै, हमर जिंदगी एकदम धन भऽ जेतै। ओह अच्छा, शहर जेबै ने तऽ मम्मी पापा के कहबै। शहरी बाबू। हाँ। अहाँके तऽ आदत है फ्रिज के पानी पिए के, कोई बात नहीं, गांव घर के नलका के पानी छै, पी लिअ। कहू। हाँ। ई एसीओ फ्रिज जे पानी रहै छै ने, ओहो से ज्यादा ठंडा छै। अच्छा। हाँ, फ्रिजो से ज्यादा। हम सब तऽ अभी तक फ्रिज देखबो नहि केलियै हन जे केहन होइ छै, सिर्फ नाम सुनैत रहै छियै। एक बात हम कहू? बोलू। शहर में आ गाँव में बहुत धरती आसमान के फर्क छै ने। शहर में तऽ पंखा, एसी, कूलर, ओहिमे लोक के रहै पड़ै छै, सुतै पड़ै छै, लेकिन गाँव में लोक केना बिना पंखा के, बिना एसी के, बिना कूलर के रहै छै। गाँव में सब कुछ फ्री में मिलै छै। देखियौ, जेनाकि चापाकल के ठंडा पानी, यानी कि हवा जे चलै छै हमरा सबके, वही कूलर भेलै, वही एसी भेलै। अच्छा ठीक छै, राखू, आ पानी पी लेली, हमरा प्यास बुझि गेल। सही बाबू। हाँ। अहाँके तऽ भूखो लागि गेल है, बहुत देर भऽ गेलै ने। हम किने खाना नहि आबै छी, अहाँ खा लिअ। देखो, नहीं नहीं, रह दियो ना, रह दियो ना। हे भगवान, काश हमरा एकरा से शादी भऽ जेतै, कते नीक रहतै ने। एकरा पर हम बहुत खुश रहबै, ई हमरो बहुत खुश रखतै। ओह, ई सबके कोन जरूरी छलै एकर? नहीं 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 नहीं, सही बाबू, अहाँके बहुत देर भऽ गेल ने, गाछीमे घूमैत घूमैत भूख लागि गेल है। हमरो भूखो लागि गेल रहै, ताहि दुआरे हम आबै छलियै जरना लऽ कऽ। अच्छा। हाँ। एकटा बात पूछू? पूछू। सब बात तऽ पूछि ले, लेकिन अहाँ अपन नाम नहि बतेली हमरा। हमर नाम? हाँ। हमर नाम सनिचरी यऽ। अच्छा, अहाँके नाम शनिचरी? शहरी बाबू। हाँ। अहाँके की नाम भेल? हमर नाम भेल मंगला। अच्छा। हाँ। नाम बहुत क्यूट है लेकिन अहाँके। अहूँ लेकिन बहुत क्यूट छी। शहरी बाबू। हाँ। अहाँके तऽ अपना हाथ से खाय के आदत नहीं है, कियाकि चम्मच से खाय के आदत है। हाँ। कोई बात नहीं, हम अपना हाथ से अहाँके नहीं नहीं, खिया लाओ ना, हम खा लै छी। नहीं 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 नहीं, हम अपना हाथ से अहाँके खिया दै छी। एगो बात कह? की? अहाँ सब तऽ पुआ पकवान खाइत हेबै, अच्छा अच्छा चीज सब खाइत हेबै, लेकिन हम गरीब आदमी छी, दालि भात चोखे बनलै हमरा घरमे आइ। अरे बुरा कोई नहि बात मानब। नहीं, प्यार से अहाँ सूखल रोटियो देब ने खाय लए, ओहो बुझियौ हमरा लिए अमृते छै। बस अहाँ प्यार से कहि देलियै, उहे बड़ा बात छै। शहरी बाबू। हाँ हाँ। कतऽ खोइ गेलियै अहाँ? कहीं नहीं, बस। खाओ ना, अच्छा लागे खाना कि नहीं? बहुत टेस्टी। सच में? हम अकेले रहै छी, जे चीज मन होइ छै हम बना कऽ खाइ लै छी। शहरी बाबू। बस, भऽ गेलै, आब रहै दियौ। बस। एक बेर। शहरी बाबू, अहाँके तऽ तोलिया से मुँह पोछे के आदत है ने? सुनू ने। एकटा बात कहू अहाँके? कहू। अगर अहाँके बुरा नहीं लागे तऽ। अहाँके बात और भला हमरा बुरा क्या लगते? जे कुछ भी अहाँके बोले के ये बोलू ना। अहाँ से हमरा ना प्यार भऽ गेल। की कहलियै? सही कहै छी। जखनी से अहाँके देखलहुँ ने, पहिले नजरमे अहाँ तन मन दिलमे अहाँ हमरा बसि गेलहुँ। पता नहि जेना लगैया कि अहाँ से हमरा बियाह भऽ जेतै तऽ हम बहुत खुश रहबै। अहाँके रानी बना के हम रखब। सच में? सही बात कहै छी अहाँके। पता नहि आब हमरा प्यार के अहाँ एक्सेप्ट करब कि नहि करब, से हमरा टेंशन भऽ रहल है। शहरी बाबू। हाँ। एक बात कहूँ? की कहू ने। हमरा तऽ यकीने नहि होइए कि जे अहाँ हमरासँ प्यार करै छी, कियाकि अहाँ कतऽ सेठके बेटा और हम एक मामूली गरीबके बेटी, और हमरा पास कोई नहि छै और कुछ भी नहि छै। आकाश और धरतीके जैसे मिलन होइ छै ओहिना लागि रहल यऽ। हमरा साथे मजाक तऽ नहि करै छी अहाँ? केहन बात कहै छी अहाँ? अरे भले हम सेठके बेटा छियै, लेकिन अहाँ से हम प्यार केलहुँ, अहाँके हम पसन्द करै छी और शादियो करब तऽ हम अहें से करब। शहरी बाबू, ई हमरा साथे खेल कहाँ तऽ नहि छोड़ि देब? कियाकि हमरा जिंदगीके मजाक तऽ नहि बना देब? केहन बात कहै छी? हर लड़का गलत नहि होइ छै, बुझलियै? और हम आइ तक ककरो से प्यार नहि केलियै। बस हमरा लाइफमे सिर्फ अहाँ एलियै और अहाँके हम चाहली, वो भी दिल से। अहाँके हम कहियो नहि धोखा दऽ सकै छी, कहियो नहि। सच में शहरी बाबू? सच में। लेकिन अहाँके की इरादा है? अहूँ तऽ अपन मन के बात, दिल के बात कहि दिया। हम अपना दिल के बात केना बताउ, समझ नहि आबै छै। देखियौ, जब अहाँ अपना दिल के बात नहि कहबै तऽ हम केना समझबै कि अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि करै छी? ठीक छै, हमहूँ अपना दिल के बात अहाँके बता दै छी। सुन सबा सुन, प्यार की धुन, मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन। सुन सबा सुन। शहरी बाबू। अच्छा, एहिके मतलब अहूँ हमरा से प्यार करै छी? अहाँ से तऽ प्यार हमरा ओही समय भऽ गेलै जे समय हमरा टोकलियै, पीछेसँ आवाज देलियै और पहली नजर अहाँ पर पड़िते हमरा अहाँ से प्यार भऽ गेलै। अच्छा। हाँ शहरी बाबू। तऽ चलू, बहुत जल्द हम शहर जाके अपना बाबूजी से अहाँ हमरा बारे में दुनू गोटा के बात बता देबै और रिश्ता लऽ के अहाँ के घर पर बहुत जल्द हम सब आयब। सुनू ने शहरी बाबू। हाँ। अहाँ थाकि गेल हैब घूमैत घूमैत, कुछ देर अहाँ आराम कऽ लिअ, तकर बाद जायब। अच्छा ठीक है, चलू चलू। बेटा हमर सबटा कारोबार सम्हारि लिअ, तकरा बाद तऽ हम एकदम निश्चिन्त भऽ जायब। कते दिन आब हम ई देखू, फैक्ट्री देखू, खेत पथार देखू, सूदी ब्याजीके कारोबार करी। आब हमरा बुते नहि हुअवला अछि। बेटाके नीक जकाँ जे छै से आब शादी बियाह कऽ देबै, ओकरा बाद हम निश्चिन्त भऽ जायब। कोन बजैया? अच्छा अच्छा, हेलो राम प्रसाद जी, आ नमस्कार नमस्कार। की हाल चाल कुशल छियै किया फोन केलहुँ अरे अहाँ एकदम निश्चिन्त रहू हमरा लड़की पसन्द अछि घर दुआर सब पसन्द अछि बुझियौ तऽ डेट खाली फाइनल करऽके छै हँ बेटा हमर आबि गेल अछि हँ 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 बेटा हमर आबि गेल अछि अरे ओकर टेंशन अहाँ नहि लिअ ने अरे ओकर टेंशन अहाँ नहि लिअ बुझियौ तऽ एहि महीनामे हम final पापा कऽ देब। पापा अच्छा, देखियौ देखियौ आबि गेल। अच्छा ठीक छै हम हम अहाँसँ गप करै छी ठीक छै पापा हँ, हँ। केकरा से बात करै छियै अहाँ ठीक छै ठीक छै अरे चिन्ता नहि करू ने चिन्ता नहि करू ओहि सबके एकदम चिन्ता नहि करू बस पापा केकरा से बात करै छियै अहाँ ककरोसँ गप करै छियै पहिने ई बताबह हाँ तू जे गेल छलह फैक्ट्री देखै लए हाँ एकदमसँ सब चीज देख लेलहक ने एकदम पापा हमरा वहां से आबे के मने नहीं करे छले मन करे छले कि ओते रहे हमरा शहर से निक हमरा गांवे लगैया बेटा ओ तऽ एकटा फैक्ट्री मन तऽ होइया जे 10टा फैक्ट्री खोलि दी अच्छा। हाँ, आब तू विदेश से आबि गेल हाँ आब तोहर ई कारोबार सबटा जे धीरे धीरे समझ ल आ ओहिसँ पहिने जे छै एकटा शुभ समाचार सुना रहल छियै पापा एकटा हमहूँ अहाँके शुभ समाचार सुनायब तऽ पहिने हम कहबह तकरा बाद तू हमरा कहिया देखा। अच्छा ठीक है पहिले अहें कहू तकर बाद हम कहब अहूँ सुनि लिअ कहू ने तऽ तब ने सुनबै अहूँ के बड़ा टेंशन छल हमरो कि हमरा बड़ टेंशन। पुतहु घर में आबि जायत रह पुतहु घर में आबि जायत रह सबके- हमरा टेंशन दूर भऽ जायत रह सबके ने मन होइ छै हमर पुतोहु आबे हाँ। भरि गाम लोक के पुतोहु एलै पोता पोती भेलै हमरो ने मन सेहनता लगैया हाँ तऽ आब एकदम निश्चिंत भऽ जाओ बौआ हाँ। हम तोहर बियाह जे छै ने एकदम ठीक कऽ देने छियह आब एही महीनामे एकटा चिकन डेट देख कऽ जे छै ने हँ बारात लऽ कऽ चलबै धूमधामसँ 101 जे छै ने गाड़ी रहतै 101 बाबूजी ई की बात अहाँ कहै छी की कहै छी आ ई काज करे से पहिले एक बेर हमरा से तऽ पूछि लेतियै कि हम शादी करे के लेल तैयार छी कि नहि छी अचानक अहाँ फैसला लऽ लेलियै हमरा से एक बेर पूछबो नहि केलियै ई की कहै छथि हैं हो यानी तोहर विवाह के लेल हम तोरासँ पूछबह अरे हमर विवाह जखन भेल छल तऽ हमर माय बाप जे जतऽ सेट कऽ देलकै ने हम ओहिठाम बियाह केलियै आ हम कोनो तोहर दुश्मन तऽ नहि छियह हम कतहु अगर तोहर बियाह ठीक केने छियह तऽ नीके घर देख कऽ केने छियह एक नम्बर लड़की छै देखऽमे एहि पूरा परोपट्टामे एहि गाममे ओहन लड़की नहि छै अरे बेटा ककर छहक घंटी लाल के ना हैं एक्का दुक्का के बेटा छहक बाबू आप जे कहला से कहला एहि के आगे हम कुछो नहीं कहा आप तू अपन बात कहि दिला ना अब हमरो बात एकटा सुनि ल हम एकटा लड़की से प्यार करै छियै ओतऽ जे गेल छल गाँवमे गेल छलियै ने काम से तऽ ओतै पर एकटा लड़की छै बहुत खूबसूरत छै ओकर नाम छै शनिचरी हम ओकरा से प्यार करै छियै आ ओहो हमरा से प्यार करै है ओकरा बिना हम नहि रहि सकै छियै आ ओहो हमरा बिना नहि रहि सकै है दुनू गोटा वादा केने छियै साथ जिए के साथ मरे के देखा ई लड़की छै पापा देखा ई लड़की कते सुंदर छै देखा नहीं सटिया गेली मंगला तू पागल भऽ गेलैए हैं अहिले एकरा विदेशमे पढ़ेने छलियै विदेशमे हैं है कोन कुल खानदान के छै केहन छै नहि छै तकरा संगे हम अपन बेटा के बियाह करब अपन बेटा के दिमाग खराब भऽ गेल हौ तोहर पापा प्यार मोहब्बत में कोई कुल खानदान नहीं देखल जाय छै ऊंच नीच नहीं देखल जाय छै जात पात नहीं देखल जाय छै बस हम ओकरा से प्यार कर छोकरे से बियाह करबै ई नहि भऽ सकै छै कभी नहि हमरा जे हँ कभी नहि भऽ समझाइयो एकरा समझाइयो मंगला हँ देखी जे बात तू बोल रहल छी उ बात कभी नहीं भए सकते जे लड़की पर बात तोहर जवान हारि देने छै वही लड़की से बियाह करबे हम नहीं तो तोरा घर में के ढोक देबो निकला नहीं देबो तोरा हम हाँ तो बाबू के कहिए बियाह कर लेला हम नहीं करबो बियाह है, अरे चुप बाबू चुप बेहुदा कही के दे अहिले बाबू हम बियाह करते लाखक लाख रुपया खर्च कऽ के एकरा पढ़ेने छलहुँ हँ अरे सुनि ले तोरा बाप पढ़ेलको लिखलको देश विदेश पठेलका भक्कू पैसा तिरल ये बुद्धि ज्ञान खुले खातिर कहि दै छियौ सुन ले बाप छियौ अखन तक तोरा हम प्रेम से समझा रहल छियौ हाँ। बियाह हेतौ तऽ जतऽ हम सेट केने छियौ तही ठाम हेतौ आ तोहर पसंद के एरू गैरू नथु खैरू हाँ कोनो खानदान में तोहर बियाह नहि कऽ देबौ बुझली आ अखन से बिना हमरा इजाजत के जे छै ने तू घर से बाहर नहि निकलि सकै छै चल भीतर बाबू चल भीतर बाबू चल भीतर तेरी धरोहर तेरी निशानी लिए फिरूं मैं बनी दीवानी, भुलाने वाले कभी तो आजा कि तेरी गंगा है पानी पानी, कि तेरी गंगा है पानी पानी। पता नहीं कब तक हमर शहरी बाबू एथिन। अब तो हम हुनकरा बच्चा के माँ भी बन गेलिए। ना कोई चिट्ठी ना कोई संदेश, कुछ पता नहीं लागे छै, कुछ पता नहीं लग रहा है। काका, काका। हाँ कहली हमरा शहरी बाबू के कोई चिट्ठी कोई संदेश अयलै की? नहीं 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 नहीं, कोई चिट्ठी नहीं, कोई संदेश संदेश अयलै। और ओ तो घर गेलखिन। घर गेलखिन? हाँ वो तो पता छै घर गेलखिन, लेकिन अभी तक कोई तो चिट्ठी संदेश हमर शहरी बाबू भेजने थे। नहीं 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 नहीं, हुनका बाबूजी के फोन आयल छलै कि जरूर कुछ काज छै, हमरा बुलेलकै हन, ताहि दुआरे हम जा रहलियै हन। गाड़ी पकड़ि के जेबै हुनका यहाँ। अहाँ जेबै? हाँ। काका हाँ अहाँ जेबै शहरी बाबू के ओहिठाम? जी। हमर एकटा संदेश नेने जाउ अहाँ। संदेश? की संदेश ये? शहरी बाबू के बच्चा हमरा पेट में पल रहल छै। जतेक ई केहन केहन बात कहै छी अहाँ? हाँ काका। बच्चा शहरी बाबू के? हाँ सही कह रहल छी। नहीं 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 नहीं, ई नहीं हो सके है, ई नहीं हो सके है। काका सही हम कह रहल छी, हमरा बात पर अहाँ यकीन करू। ही हमरा पेट में बच्चा जे छै ई शहरिये बाबू के छियै। और अहाँ शहरी बाबू के कहि देबै जे ओहिठाम अहाँके गंगा अहाँके इंतजार करि रहल यऽ। एतबे नहि, अहाँके लेल बहुत बड़ा तोहफा रखने यऽ। अहाँके बच्चा ओकरा गोद में पलि रहल यऽ। अहाँ की बाजि रहल जे अहाँके पता यऽ? हाँ, उ कहाँ ओते बड़ घर के बेटा और अहाँ गाँव के लड़की, अहाँ की बाजै छी से पता यऽ? हुनकर बाबू सुनतै तऽ हमरा की कहत से अहाँके नहि मालूम यऽ। अरे ई सपना देखना बंद करू, देखू हम नहीं माने वाले छी सब। नहीं काका, नहीं, ई कोई सपना नहीं, ई हकीकत छियै। बाबा। शहरी बाबू हमरा से प्यार करै छलखिन और वो प्यार के निशानी हमरा कोख में छोड़ गेलखिन, जेकरा लग हम अभी तक बन बन भटक रहल छी और शहरी बाबू के इंतजार में छी। काका हम अहाँ से निवेदन करै छी, विनती करै छी काका, हम अहाँ के पैर पकड़ै छी काका। अरे हमर पैर किया पकड़ै छी अहाँ? हाँ, देखू देखू, हमरा अहाँ शहरी अहाँ बाबू जाउ। के अहाँ कहि देबै, हमरा शहरी बाबू के हाँ कहि देबै। अहाँ जाउ जाउ, हम जाइ छी एखन। शहरी बाबू की केलखिन, की केलखिन ई? ई तऽ नाक कटा देलखिन। हुनकर बाबूजीके पता चलतै हमरा हमरा तऽ नौकरीसँ निकालबे करत, मगर अनर्थ कऽ देतै, अनर्थ कऽ देतनि। बाप रे बाप रे, बाप रे बाप रे, की केलखिन? पता नहीं शहरी बाबू अब हमरा से मिल पैथिन कि नहीं। कहाँ ढूंढिए उनकरा, कहाँ ढूंढिए? हमरा से वादा केने छलखिन जे हम अहाँ के कबो नहीं भूलब, हम अहाँ से मिले ले आयब। पता नहीं जरूर हमर शहरी बाबू कोनो मुसीबत में हथिन, जरूर कोनो परेशानी में फसल हेथिन, ताहि दुआरे ओ हमरा से मिले ले नहीं एलखिन, ताहि दुआरे नहीं एलखिन। बाप रे बाप, ई बात ते मालिक जी सुनते तऽ की कहते? मुंशी जी। मालिक हम हिनके से मिले ला आबै छलखिन। अरे हम तऽ बजेने छलहुँ अहाँके। मुंशी जी बात जे छै से किछु बहुत बड़का भऽ गेल छै, बुझलियै? हमर बेटा जे छै ने, हाँ। ओकर बियाह ठीक कऽ देने छियै। हाँ बियाह ठीक कऽ देलकै? एम्हर की आ ओम्हर कुछ और, एम्हर की एम्हर कुछ अरे और। की सोचै छी अहाँ? हम अपन बेटाके बियाह ठीक कऽ देने छी। लेकिन बीचमे गड़बड़ी भऽ गेलै कि जखने बेटाके हम बियाहके सम्बन्धमे बतेलियै कि बौआ तोहर बियाह हम ठीक कऽ देने छियौ, आ कि ओ जे छै से साफ बियाह करऽसँ मना कऽ देलक। गामके कोनो लड़की छै जकरा सङ्गे ओ प्रेम करै छै, आ ओ एकेटा बात कहलक हँ आ कि हम बियाह करब तऽ हम ओही लड़कीसँ बियाह करब, नहि तऽ हम बियाह नहि करब। ओकरा हम घरमे बन्द कऽ देलियै हँ। सुनू, अहाँ हमरा सङ्गे चलू, जतऽ हम बियाह ठीक केने छियै ओकरासँ बात फाइनल कऽ कऽ डेट सबटा फाइनल कऽ कऽ आ जते जल्दी हेतै 10 दिनके अन्दरमे जे छै हम एहि शादीके जे छै सम्पन्न करऽ चाहै छी। आ अहाँ पता करू जे ओ कोन लड़की छै, ओहि लड़कीके जेना हुए पाइ देलासँ हुए तऽ जेना हुए ककरो लग ओकरा जे छै बन्दी बना कऽ राखू। जाबे बियाह नहि हेतै ने ताबे तक ओ लड़की जे छै से सामने नहि अयबाक चाही। एतेक बाट बढ़ि बढ़ि गेलै आ ओम्हर लड़की ई छोटका मालिकके बच्चाके माय बने वाली छै। हर ई बात जे मालिकके पता चलतै तऽ हमरा जीता जिंदगी मारि देतै सीधा। ए की अहाँ सोचऽ लगलहुँ? ई बात हमरा पहिले से मालूम यऽ। की? हाँ मालिक, ई बात हमरा पहिले से मालूम है कि छोटका बाबू ओहि लड़की से प्रेम करै छै। ए ए अहाँके पहिने से बुझल छल आ ई बात के अहाँ चोरा कऽ रखलहुँ? हैं ए नमक हराम मुंशी, हमर जूठ खाइ छह तोँ? हैं हमरा टुकड़ा पर पड़ै छै आ तोरा तोरा एते हिम्मत केना भऽ गेलौ हमरा नहि बतबाके? हैं मालिक, मालिक हम तऽ अहाँके बताबै लए अबै छली, छोटका मालिक हमरा कसम दऽ के केहन केहन कसम दऽ के हमरा रोकि देलन, रोकि देलन। की कहै छी मालिक, और सबसे बड़का बात ई छै कि उ लड़की छोटका बाबूके बच्चाके माय बने वाली छै। हे की बजै छै, की बजै छै मुंशी, की हमरा बजै ई छै? बात अखन ही पता चलल हन। जब हम अहाँ से मिले ला अबै छली रास्ता में उ लड़की भेटल, उ लड़की सब बात कान कान के कहै छलै कि जाके ई संदेश सुना दियौ। ना कोई फोन केलक हन, ना कोई चिट्ठी भेजलक हन। उनकर याद में हम तरत भटकि रहली हन दर बदर। बच्चा के नहि बनैवला छै? हाँ। बाप रे बाप, अरे मुंशी ओते बात आगू बढ़ि गेलै। मालिक हम नहीं जाने छलियै कि छोटका बाबू एते बड़का गलती कऽ देतै, हम नहीं जाने छलियै मालिक। अब जे सजा के दिअ के हमरा दऽ दिअ। सुन जे कहै छी, जते रुपैआ लागे, जते रुपैआ लागे तोरा एकटा काज करऽ के छौ। मालिक की चाहे तोरा की असगर कहलियै कि हम जानो दऽ देबनि। असगर केलासँ हो, 10 आदमी लेलासँ हो, गुंडा लगेलासँ हो, जे रुपैआ खर्चा है, सुन हमर बात, ओहि लड़कीके गायब कऽ दे। जाबे बियाह ठीक नहि होइ, बियाह नहि भऽ जाय ताबे तक ओ लड़की जे छै हँ गाममे देखाइ नहि देबाक चाही, बुझली? गायब कऽ दिअ लड़की के गायब। ए कथी सोचै छै, अच्छा, कथी ठीक सोचै है। छै? भऽ जेतनि, भऽ जेतनि, भऽ जेतनि। भऽ जेतै ने? हाँ हाँ हाँ। तू चिन्है छै लड़की के? हाँ हम आँय? चिन्है छियै। गामे के छै ने? जी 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 जी। तऽ हमरा नजर के सामने में नहीं आबै, जी। अगर नजर के सामने में आबि गेलै तऽ ओकरा तऽ गोली मारिए टा देबै आ तोरो हम खत्म कऽ देबो, नहि। बुझली ना? नहीं नहीं। तू जो जो जतऽ होइ ओहि लड़की के गायब कर, जाबे हमर बेटा के बियाह नहीं भऽ जाए, बुझि गेलही ना? हम जाइ छी, जो जो। हे भगवान, हे भगवान, ई केहन जंजाल में हम पड़ि गेलहुँ, केहन दुविधा में हम पड़ि गेलहुँ। न ओम्हर के रहली न एम्हर के। कहावत में नहीं छै कि धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के, कहीं के नहीं हम रहलहुँ हम। अब हम ओ लड़की के की जवाब देबै, हिनका हम की कहबै? और मालिक जे कहलखिन हन अगर ई चीज नहीं करबै तऽ कुछ भी कऽ सकै छथिन, कुछ भी कऽ सकै छथिन। किछु ने किछु तऽ हमरा करही पड़तै, किछु ने किछु दिमाग लगाबही पड़तै। पता नहीं हमर शहरी बाबू हमरा मिलबो करथिन कि नहि। ई बुढ़ियो सबे पुछलियै तऽ नहि बता रहल छै। गाँवमे तऽ आबि गेल छी मंगलपुरमे, लेकिन कहाँ हमर मंगल मिलतै? सुनू ना, सुनू ना। की बात? काका, मंगलपुर इएह छियै ने? हाँ हाँ, मंगलपुर तऽ इएह छै। कतऽ जेबै अहाँ? काका, हमरा मंगलसँ मिलबाके यऽ। मंगल बाबू कहाँ मिलथिन? कतऽ छनि मंगल बाबूके घर? कनि बता दिअ ने। मंगल बाबू? गाममे तऽ मंगल हमरे बेटाके नाम छै। कहीं वएह लड़की तऽ नहि छै आँय, जे मुंशी बतेने छलियै ने? ने अहाँके मंगलसँ की काज अछि आ के छियै मंगलके अहाँ? देखू, मंगल बाबू के अमानत यऽ हमरा पास, उहे लौटाबै लए हुनकरा लग एलियन हन। अमानत? कोन अमानत? ई लड़का देख रहल छी ने बच्चा, ई मंगले बाबू के छियन, उहे हुनकरा पास पहुँचाबै लए एलियन हन। बाप रे, आब एकर चेहरा हमरा ध्यान पर आबि रहल अछि। मोबाइलमे ओहि दिन हम देखने छलियै, इएह लड़की छै। अमानत, एकर मतलब ई बच्चा जेकरा गोदमे छै ई हमर बेटा मंगलाके छै की? बाप रे, जुलुम भऽ गेलै। ई हमरा गाममे केना आबि गेलै? लोक जे बुझि जेतै आ एकरा पता चलि जेतै जे हम ओकर बाप छियै सेठ घंटीलाल, तऽ जुलुम भऽ जेतै। ई बच्चा मंगल के छै? हाँ, हुनकरे अमानत छियै। अच्छा, अहाँ हुनकर कनिया छियै? अब कनिया समझू या चाहे जे कुछ भी समझू, मांग में सिंदूर तऽ नहि देलखिन, लेकिन हुनकर प्यार के निशानी हमरा गोद में अभी यऽ, उहे लौटाबऽ एलियन है ने। ओ हमरा से वादा केने छलखिन जे हम आयब, घर जा रहल छी और घूमि कऽ आयब, लेकिन ओ नहि गेलखिन। उएह दुआरे हम सोचलियै जे हुनकर अमानतके हम लौटा दियै। बाप रे बा, आइ हमरा बेटाके बारात निकलऽवला छै आ ई जे कहीं घर पर पहुँच गेल है तऽ सबटा कयल ढाल जे छै से ओहिना रहि जेतै आ समाजमे नाक से कटि जायत। एकरा कहुना कऽ के एहिठामसँ गायब करऽ दे। सुनू ने, अहाँ मंगल लग जायब ने? ओना तऽ हम दोसर काजसँ जाइ छलहुँ हँ। हँ, चलू, आउ आउ, हमरा सङ्गे आउ, आउ हमरा सङ्गे आउ, आउ। अहाँ एहिठाम रहू। चुनमुनिया, ए चुनमुनिया। हाँ। बाहर निकलू। मालिक। एम्हर आउ, एम्हर आउ। मालिक, अखन तऽ हमरा पैसा कौड़ी नहि छै जे अखन देबनि हिनका। अरे एम्हर आउ अहाँ। की कहथिन ने? सुनू। हाँ। हम पाइ कौड़ीके लेल नहि आयल छी। हँ, जे पाइ हमरासँ नेने छी ने, हाँ। सब अहाँके हम माफ कऽ देब। अहाँके से एकटा किया? अहाँके एकटा काज करऽ पड़त। जे कहै छी से सुनू अहाँ। ठीक छै। अहाँके एकटा काज करऽ पड़त। हम जे औरतके लऽ कऽ एलहुँ ओकरा कोरामे एकटा बच्चा छै। हाँ। बुझि गेलियै? अहाँके ओहिठाम ओहि औरतके हम राखि दै छी, अहाँ ओहि औरतके एहिठामसँ गायब कऽ देबै, बुझलियै? अच्छा। अहाँके दिल्लीमे, कलकत्तामे, बम्बईमे सबठाम ने पहुँच अछि? हाँ। आँय? हाँ। अहाँके घरवला जे कारोबार करैया ने, हाँ, ओकरा कोनो कोठा पर, चाहे दिल्लीमे हुए, कलकत्तामे हुए, बम्बईमे हुए, ठीक छै, ओकरा ओहिठाम बेच दैके छै। ठीक छै मालिक। आ एकटा बात सुनि लिअ। के? अहाँके ओहिठामसँ यदि ओ भागि कऽ हमरा एहिठाम एलै, हँ, तऽ फेर अहाँ जिन्दा नहि बचब, बुझि गेलियै? ठीक छै। की बुझलियै? ठीक छै मालिक, हम बुझि गेली। हँ, हमरा एहिठाम नहि अयबाक चाही, बुझि गेलियै ने? ठीक। आउ, इएह मंगल के घर छै, बुझलियै? हाँ। मंगल अखन कतौ गेल अछि? हाँ, अखन नहि छै घर पर। हाँ, घर पर नहि छै मंगल, एबे करतै, बुझलियै? एहिठाम अहाँके मंगल से भेंट भऽ जायत, ठीक छै ने? अहाँ जाउ, भीतर जाउ। ठीक लऽ छै, जाउ। आउ। भीतर लऽ जियौ, भीतर लऽ जियौ। अंदर रहू। आइ हमरा बेटाके बारात निकलऽवला अछि, बुझलियै? बाराती? हँ, आइ हमर बेटाके बियाह अछि। अच्छा। जाबे हमर बेटाके बियाह सम्पन्न नहि भऽ जाय, हँ, ताबे ई एहिठामसँ दिल्ली, कलकत्ता, बम्बई, बनारस जतऽ होय ततऽ भेज देबै। ठीक। आ यदि निकलि गेल तऽ फेर बुझि राखू। ठीक हँ, छै। एहि गाममे तऽ अहाँके हम नहि रहऽ देब, ठीक ठीक छै? छै मालिक, ठीक छै। जाउ जाउ। बियाह नहि करबो, दिमाग नहि खराब कर। छोड़ छोड़, हम कह देलहुँ हम बियाह शादी नहि करबो। कहला जबरदस्ती करै छी तू हमरा। तू जे भागै छी ना, ककरो दुआरि पर जमान हारि देने छै, मड़वा बनि गेल छै, आइ तोहर बियाह छौ, तू भागै छी। तू जुबान नहि छै, हम जे लड़की के जुबान नहि छै ओकरा साथे की होतै? हैं, आखिर उ लड़की त हम इंतजार करत होते जकरा वादा केने छलियै साथ जिए पड़े के, उ लड़की के के जेतै? तू की करबी? बाप के हमर नाक कटेबी तू? गौआ हम बियाह नहि करब त नहि करब, हमर अथी लऽ के नहि जेबो, नहि जेबो। तोरा सब बच्चा के तू जो, लेकिन हम नहि जेबो कर। एजा भागल जाइ छ, कहे नहि करबै बियाह। दिमाग खराब भऽ गेलो? हाँ, हमर दिमाग खराब भऽ गेल। दिमाग खराब भऽ गेलो। हम उहे लड़की से बियाह ए, करब। चल, आँय। देख, कसाई नहि बनऽ दे हमरा। बाप छियौ, बाप रहऽ दे। ओहिठाम सारा व्यवस्था भऽ गेल छै। बाप के इज्जत कोनो महत्व प्रतिष्ठा के नहि छै। कोनो ख्याल नहि छौ, कोनो ख्याल नहि। बाबू, तू बात समझे के कोशिश कर रहा था, सब में हाथ जोड़े छै, पैर पकड़े छै। हम तोहर हाथ जोड़ै छौ, पैर पकड़ै उ छौ। लड़की हमर इंतजार करत होते त बाप। तोरा जाइ इंतजार। हाँ, हमरो बाप के हमरो देखै छी महत राख बेटा, नाक कटा जेतै, गौआ घिना जेतै, कोई लोग नहि तोहर कहतै। बियाह हेतौ तऽ जे लड़की से हम सेट केने छौ, ते सब तैयारी भऽ गेल छै? सब तैयारी छै, आब निकालने रहियै सब चीज बतेलहुँ। गाड़ी घोड़ा सबटा तैयार छै? हम सब तैयार छै। मालिक। की भेलो? ओ लड़की कतौ नहि भेटल, कतौ नहि भेटल। हम सब जगह खोजलियै, कतौ नहि हमरा भेटल लड़की मालिक। खच्चर कहीं के नहि तन, नालायक नहि तन, केना हेतौ? तोरा तऽ केवल अपन वेतन से मतलब छौ। मालिक के इज्जत प्रतिष्ठा भाड़ में जाय। हे सुन, ओ लड़की गाम तक पहुंच गेलैया। लड़की गाँव तक? अरे ओ हिनका एतऽ? हाँ, अरे ओतऽ संजोग से हम जाइ छलियै, ओ लड़की हमरेसँ पुछलक आ कि मंगल के घर कतऽ छै। हाँ, सारा चीज जखन ओकरासँ हम बुझि लेलियै तऽ ओकरा जे छै ने हम नुका देने छी। चुनमुनियाके कहलियै यऽ आ कि एहि लड़कीके जे छै, एहि लड़कीके आ ओकरा कोरामे जे बच्चा छलैया जी, ओकरा कहलियै यऽ कि एहि रातिमे जे छै ओकरा टपा दै लए। हाँ, चाहे जेना होइ ओकरा जे छै से टपा दै लए। चुप रह। उम्हर तैयारी भऽ गेल छौ सबटा? जी मालिक। हाँ? जी जी जी। सब तैयारी भऽ गेल छै? सब फिट छै हमरा। अच्छा। मुनीम जी, कम से कम अहाँ त बाबू के समझियो, बात समझे के कोशिश नहीं करे। उ लड़की हमरा कते खोजे त इंतजार करते त हमरा। छोटका मालिक, छोटका मालिक, हम अहाँके गुनेगार छी, अहाँके बाबूके गुनेगार छी। अहाँ एते बड़का कदम उठा लेलियै। आइ अहाँके वजहसँ आइ अहाँके बाबूजी हमरा कते बेइज्जती केलखिन, अहाँके नहि मालूम यऽ मालिक। आब जे बाबूजी कहै छथिन हुनका बातमे आबि जाउ, नहि तऽ अनर्थ भऽ जेतै, अनर्थ भऽ जेतै। देखू मालिक, ई प्यार मोहब्बत ई सब किछु नहि छै। जेना जेना गार्जियन कहै तेना तेना कऽ लिअ। मुंशी जी, तऽ कम से कम अहाँ समझ उ लड़की के की होते जकरा हम वादा केने छलियै, कसम खेने छलियै। अब जब बाबूजी आ माँ जी नहि मानै छै तऽ अरे कथी बात करै छी? किछु नहि अरे मानै। भला। लेट नहि करऽ ने, जल्दी निकालऽ ने। मुखिया जी के कहने छलियै, मुखिया जी आबि रहल छथिन, सरपंच साहब सेहो अबै छथिन। अपने गाड़ी लागू आबि रहल छी। हाँ, आबि रहल छथिन। चलू चलू एहिठाम। मुंशी जी, लेट नहि करू। कथी के लेट छै? जल्दी। जेहन तोहर विचार है, चल हमरा सूली पर चढ़ा दे। चला तू वाला, चल। अहाँ लड़की, लड़की पहुँच गेलै बच्चाके लऽ के। अब मालिक की करथिन, की करथिन मालिक? शहरी बाबू, हर वादा कऽ कऽ अहाँ भूलि गेली हमरा, भूलि गेली अहाँ। अहाँ तऽ हमरा कहली जे हम जाइ छी और 2 दिन में घुरि कऽ हम अहाँके पास वापस आयब, लेकिन 2 दिन में क्या, 2 साल तक में भी वहाँ वापस नहीं भेली। कोई बात नहीं, कोई बात नहीं शहरी बाबू, हम आज से नहीं, बचपने से अभागन छी। जाहि हमरा पास न माय छै, न बाप छै, न घर परिवार, कुछ नहीं छै। और हमरा किस्मत में बचपन से ही दुख लिखल छै, जाय तक मिल रहल छै। शहरी बाबू, कोई बात नहीं, कोई बात नहीं। हाँ, अपना वादा से मुकर गेली तऽ हाँ हमर प्यार छी, हाँ हमर जान छी, हाँ के चरणों में हमर पूरा संसार ये। हाँ के अलावा हम आज तक केकरो नजर उठा के नहीं देख लिए और ना ही केकरो बारे में सोचली। दर दर के ठोकर खाए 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 केना केना हम अहाँ के पास पहुँचली। है के छी अहाँ? अहाँ निकलू एहिठामसँ, अहाँ निकलू एहिठामसँ। बाबू, बस करा। अभी तू बीच में नहीं बोल सकै छ। बहुत हम तोहर बात बर्दाश्त कर लेलियै। सुनू, हमरा पास मजबूरी छलै तब ने हमने अहाँ तरफ आप एलो। हमर बाबू हमरा घर में बंद कऽ देने रहे। हमरा अहाँ के प्यार के दुश्मन छै हमर बाबू में। ओ नहि चाहै छै कि अहाँ से हमरा शादी हो, लेकिन ई बच्चा, ई बच्चा के कर छै? ई बच्चा, ई बच्चा हमर और अहाँ के प्यार के निशानी छी। की कहलियै? अहाँ के अमानत छी। ई बच्चा हमर छै, ई बच्चा हमर छै। रे मंगला, ई तू ककर बच्चा तू करा के लै छी? माय, ई हमर बच्चा छै। भाई ओकर बच्चा छै, ओ घर जेतै। ई हमर बच्चा छै, ई हमर जन्मल छै। ककर जन्मल छै नहि छै आ तोरा गला में बांधि रहल छै? खबरदार बाबू, बहुत बोले ला, आब नहि बोल सकै छ। ई बच्चा हमर छै। अभी बच्चा जनुआ नहीं छै, ई तोहर पोता लगता, पोता। हम आई तोहर पोता लगतो। हम मंगला तोहर बियाहे नहि केने छै तऽ हमरा पता केना लगतै? शहरी बाबू, हमरा माफ कर। बस बस अहाँके हम अमानत लौटाबै दुआरे आयल छलहुँ। एहि बच्चाके अपना बाप तक पहुँचाबै लए हम आयल छलहुँ। आब हम जाइ छी। कहाँ जाइ छी हमरा छोड़ि कऽ? अरे हमर बच्चा नहीं, अहूँ के बच्चा है। अहाँ केना छोड़ि कऽ चलि जेबै बच्चा? सही बाबू, सही बाबू, बच्चाके हमरा सही। ई की भेल अहाँके? ई की भेल अहाँके? माफ करो। सही सही सही। लड़की तुम सही, हमरा छोड़ के नहीं जा सकै छी। मंगला, कथी रे तू कानै छी? साथी, हमरा तऽ चढ़ के ये उठो ना के हमरा छोड़ के चल गेलै। उठो ना ये, ये उठो ना, ये उठो ना के हमरा छोड़ के चल गेलै। हम केना रहबै आब? ना उठू रे। मालिक, लड़की तऽ भागि गेलै हमरा घरसँ। मन तऽ करिया कि उठा के सीधा पटक दियौ। आय, लड़की भागि गेलै। देख, लड़की तोरा सामने में छै, मरल पड़ल छै। मालिक, आय। मालिक, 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 देखू देखू, एते निर्दय नहि बनियौ, एते चंडाल नहि बनियौ मालिक। मालिक, आब तऽ अहाँ सुधरि जाउ। की लड़की देखियौ कते प्रेम करै छलै अहाँके लड़काके साथमे, जे एगो बच्चाके माय बनलै आ ओ बच्चाके अहाँके सौंपि कऽ, अहाँके अमानत सौंपि कऽ चलि बसलै। मालिक, हाथ जोड़ै छी, बच्चाके अपना लिअ मालिक। मुंशी, अपना लिअ मालिक। प्रेम में एते ताकत होइ छै, हाँ मालिक। हम नहि बुझै छलियै। देखियौ, हम तऽ अपना धन के घमंड में चूर छलहुँ, इज्जत प्रतिष्ठा के घमंड में चूर छलहुँ। हम नहि जानै। बस अहाँके इएह बड़प्पन होत कि बच्चाके अपना लिअ मालिक। मालिक, नहि तऽ अहाँके नाम पे सब तू तू करत, ई नहि ने चाहै छै मालिक। ठीके, बच्चाके अपना लोक लिअ। कहै छलैया कि प्रेम के आगू मानव की भगवानो नतमस्तक भऽ जाइ छथिन, तऽ हम कथी छी? अहाँके सब कहै छै मालिक। आइ हम पहचानि गेलहुँ जे प्रेम में बड़ शक्ति होइ छै। मालिक। हमरा छोड़ि कऽ नहि जा सकै छी, नहि जा सकै छी। हमरा छोड़ि कऽ हमरो किया नहि लऽ गेलहुँ? बौआ, बौआ, तोहर गुनाहगार हम छी बेटा। बाबू, अब तोरा मन के तसल्ली पूरा भेला ना? जे तू चाहे छला से भेला ना? नहीं बेटा। तू हमरा हमेशा प्यार के खिलाफ रहल है। तू हमरा आखिर जे तू चाहे हम छला आधर से भऽ गेल छलहुँ अपना धन के घमंड में, अपन शान शौकत में। हाँ, लोग की कहत कि एते बड़का जमींदार आदमी, जकरा से पूरा इलाका डरै छै, तराइ छै, तकर बेटा एकटा साधारण गरीब बंजारन संगे बियाह करतै? हमर अहंग आइ टूटि गेल बेटा। छोटका मालिक। हमरा माफ कऽ दिअ। हाँ छोटका मालिक, अपना पिताजीके माफ कऽ दियौ। आ ई जे बच्चा अहाँके गोदमे यऽ, अहाँके ई प्रेमके निशानी यऽ। अखन तो अहाँके प्रेम जिंदा यऽ मालिक, जिंदा यऽ। ई बेटा हमरा कुल के भेल बेटा। आ, ई तोहर जन्मल बेटा ज्योति हमरा खुल के भेल। आ पूरा जते सम्मान के संगे बाबू एकटा सुहागन के दाह संस्कार होइ छै, सम्मान होइ छै। तभिए बाबू तोरा पुण्य मिलता, तभिए तोरा पुण्य मिलता, नहीं तो तू एक पाप के भागीदारी होबा। एकटा बाप बन के एकटा बेटी के कन्यादान नहीं कर सकै छा, तो कम से कम एकर क्रियाकर्म सही ढंग से कर बाबू, तभिए तोरा पुण्य मिलता, नहीं तो कहियो तोरा पुण्य मिलता। बेटा अब और बाप के नहीं कह, और अब बाप के नहीं कह बेटा, नहीं कह। मुंशी एकरा उठा कर चौकी पर के हाँ सब की मुँह तकै छी। अहिना होइ छै गाँव समाज में, दो प्यार करे वाला के साथ अहिना होइ छै, हमेशा गाँव वाला खिलाफ रहै छै, हमेशा ओकर खिलाफ रहै छै। आखिर की कसूर छै लड़की के, की बिगाड़लकै जे दुनिया से चलि गेलै? इहे ना कि प्यार केलकै, प्यार के ना कोई गुनाह नहि छै। देखियौ ई लड़की आइ दुनिया से चलि गेलै, केकर गलती छै? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर माय बाप केलकै ना, अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। कियाकि कोई इंसान ककरो से प्यार करै छै तऽ एक दूसरे पर भरोसा रखै छै, विश्वास रखै छै कि हमरा साथ देत, हमरा से शादी करतू, सपना देखै छै एक दूसरे के साथ में, आ से गार्जियन ओ सपना के तोड़ि दै छै। ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके दर्शक बन्धु, जे गलती केलकै से अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।